अरे बाबू गेलै भैंसी का बहाबा, टूटि गेलै एकर हड्डी। अरे बाबू गेलै भैंसी का बहाबा, टूटि गेलै एकर हड्डी। आ इलाज में पनसौआ के उड़लै गड्डी। अरे इलाज में पनसौआ के उड़लै गड्डी। इलाज में 6 महीना से खटाक खटाक पनसौआ के गड्डी उड़ि गेल हमरा। आँय, एहि बुढ़वा के मना केने छलियै एना कऽ के, कहलियै हौ तू नहि जा भैंसी बहबै लए, आ तैयो हमर बात काटि के ई बुढ़वा चलि गेल। बुझलहुँ साला साहेब? आ चलि गेलाके बाद भैंसी आ पारा के बीच में जे पड़लै, हाँ, एकर हड्डी करकरा गेलै। बुझी। आँय, आ ओहि गेलै के पारा के बीच में नहीं जाके चाही। आ ओहि के लागि के 6 महीना से हॉस्पिटल में भर्ती छलै, आइ जाके नाम काटलकै हॉस्पिटल में से। आँय, आ लऽ जा रहल छियै। आब की कहै छी, पेड़ के राखि दैया बुढ़बा, पेड़ के राखि दैया। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैत रहैया, की करू तऽ करू की। बौआ, एगो अधिया मंगाही ने। अरे भाई, हे हे हो, अखन ठीक से के ई तू ठीक नहि भेला। आय डॉक्टर कहलका पथ परहेज खाइ लए, तू अधिया पिए लए जाइ छ। आँय? जा। दारू बिना तोरा रहल नहि जा, या दारू पी के गेल छलक ने भैंसी बहबै लए। आँय, यौ। तब ने ई है दशा भेला तोरा। यौ जीजा, एते देर से बाबूजी के जे माथ पर उठेन छियै ने, हाँ। एलर्जी हमर डाउन भऽ गेलै हन। तऽ की कहै लए चाहै छी? एगो पुड़िया जे खिला दैतहुँ। मार भाई भाई, एक तऽ हम अपना बाप के लैके परेशान छी और ऊपर से यहाँ तंग तबाह केने छी। आँय, केहन छी यौ अहाँ? चलू चुपचाप घरे पर खाना पीना खायब आ तकर बाद चलि जायब अहाँ अपना घर। हे यौ जीजा, पुड़िया खाइ छै तऽ एनर्जी बनल रहै है, एनर्जी हमर डाउन भऽ गेलै हन यौ। दो डाउन भऽ जाइ है। आँय, बाप रे बाप, हम अपने पेरान में हम पेरायल छी आ ऊपर से यहाँ और पेरू। आँय, कहलहुँ कनी मदद करै लए तऽ ताहि खातिर कि अहाँ भरि रास्ता हमरा पेरते एलहुँ। बुझ, कखनसँ हम चाय खदका रहल छियै, लेकिन अखन धरि हमर घरवला, हमर ससुर नहि एलखिन। हमर ससुरके अलावा गेलै हमर घरवला हॉस्पिटलसँ। 6 महीना पर मे बुढ़बा अबै है घर हॉस्पिटलसँ, 6 महीना बाद। कह तऽ आइ बड्ड बुढ़बाके मोन खराब छलै, अबिते गरम गरम चाय पी लेतै। कखनसँ हम जरा जरा के एक मिसा चाय बना देलियै हन, अखन तक नहि एलै। उठाइए ना। फोन के कराबि गेलै। हेलो। हाँ हेलो दाइ, बढ़िआँ छै? हाँ माय, हम ठीक छी, तू बढ़िया छै ने? आ कोना कोना फोन केलही? आइ हम एहि दुआरे फोन केलियौ कि तोहर ससुर हॉस्पिटल से एलखुन कि नहि? ये माय, कहाँ एलखिन अखन तक? देखी ने, आबैए वाला हेथिन। कहलियौ दाइ, तोहर ससुर एथुन ने हॉस्पिटल से तऽ हमहूँ आबै छियौ भेंट करै ला। ठीक छै माय, अइहे, राखै छियौ। कह, बढ़िआँ है भने आबि कऽ हमर माय देख लेतै, कियाकि 6 महीनाके बाद ने हमर ससुरजी आबै छथिन। अरे गेट खोलू ना, ये सुनै छियै? लगे है आबि गेलै, आबि गेलै, अयलहुँ। यौ जीजा, यौ भारी लगैया, उतारू ने। अरे भाई, आयत तऽ तब ने अहाँके बहिन एतै तब ने खोलतै। आबै आबै, जल्दी खोलू। हेलो। हाँ हाँ। बाबूजी गई मिया गई। आयो बाबूजी के माथ पर किया उठा लेलकै हमर भैया? टेम्पू रिजर्व न कर लीती। हाय, वही टेम्पू रिजर्व कऽ के जाइए छियै। 1000 रुपैआ मांगै छलै रिजर्व में। अरे तऽ एक की? हजार रुपैआ हम ओकरा कथी लए दै 6 महीना में तऽ पैसा खर्च भेल तला कुछो नहीं, आ 1000 अहाँके बड़ अथी बुझाइया। बड़ा कंजूस हो जीजा, बड़ा कंजूस, हमरा परेशान कऽ देलक हन रास्ता में। कोई बात नहीं भाई, बस एक एक बेर के बतवा थे, उतार दियो ना। चलू ना, एगो अंदर पुड़ियो चलू तक ना नहि पहिले। खिलेलक। पहिले ई अंदर चलू। वाह। चल तऽ। ला। अल्लाह, उतार ली बाबूजी के। आते, आते, उतार, दीदी उतार। उतार, उतार। हाँ, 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 उतार, उतार। कनिया जुत्ता के पकड़ के रखो तो। चल तो ये नहीं चल, चल। यौ जीजा, कनि ससार दिया ने। हमर बियाह के डर पीठी टूटि गेल तऽ कथी है? ससार नहि सकै छियै बाबूजी। अरे तू बस शिखर हम खुएबै यहाँ भए के, अपने दर्द सबटा पार भऽ जेतै। अरे कोई बात नहीं मनसुख भाई, तू घबरो नहीं आ नहीं गुस्सो, इहे बे हेते ने। तू तो बैठ आराम से, हम चाय लऽ के आबै छी। की कनिया की? कनि बेड पर दऽ दितियै ने। बेड पर, बेड पर, बेड पर की करे ला भाग? बेड पर तोरा फेर दऽ देता, फेर जाके मुत मुति दबाक पूरा घिना दबाक बेड के। आँय? नहि ने घिनेबै। तोरा इहे में रहे के हा, इहे में मोटगर से सजौट कऽ देता, बढ़िया से रहे ऊपर। एहिमे कते देर रहबै? दीदी डॉक्टर गे। कहने छै टहलै लए। अरे टहले ला काल के तऽ एहिमे से निकलि के आंगना में टहली घर में टहलथिन बोलथिन। एगो लाठी दऽ देबा। हाँ, लाठी एते दवाई देने हक, हम दवाई तू खेबक ना हो। गई दैया के दैया, से तऽ कथी केबे दवाई करबै। छै यौ? देखै छियै माय गे एते सब सारा विटामिन दवाई वाला दवाई देलकै सब विटामिन वाला दवाई छै हड्डी ज्वाइंट होय वाला से देलकै दवाई बुझ कते खर्चा हड्डिये पड़ि ने जाए कड़क भऽ कनी गेल सँ है। लापरवाही करै छै एते खर्चा भऽ जाए जाओ जाओ हम जाओ चाय लऽ कऽ आबै छी जल्दी से चाय आ पानी ला ना हाँ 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 बस अइलो आउ यौ, आउ बैसू आउ आँय। लिअ बैसू बैसू समझ हमर 6 महीना पर हॉस्पिटल से अयलै है आ यदि हम नहीं जेबै देखेला तऽ हमर समझ की कहतै कि बुझौ समधिनी हमर देखेला नहीं अयलक हँ ताहि दुआरे जा रहल छी समझके देख लेबै आ कोन जादे दूर है रोड के ओहि पर हमर बेटी के सासुर आ रोड के एहि पर हमर घर दूर रहै है तब ने लोग कनि हिचकिचाइ है आ हमरा तऽ नजदीकेमे है जाके कनि देख सुनि लेबै तऽ समझ भी कहतै हँ समधिनी अयलक हँ हमरा से भेंट करै ला ताहि दुआरे जा रहल छी बेटीके सासुर समधो से भेंट कऽ लेबै आ बेटियोके देख लेब आ दमादोके देख लेब दवाई जनैते जनैते कहने है डॉक्टर साहब खाइ ला तऽ नहिते खइह ठीक छै बौआ चलै हाँ। खेबै चाय पियो बाबूजी चाय ले तू ले भाई चाय पी ले दिअ दिअ दीदी के आँय। बिस्कुट नहीं होते देना बिस्कुट अहाँ कोनो कुटमैता में नहीं एलहुँ जे अहाँके बिस्कुट सजा के देत प्लेट में बुझलहुँ कि नहीं अरे रोड के ओहि कता यहाँ के घर है आ रोड के एहि कता हमर घर है तू पहुँचते जका एकदम बिस्कुट दे त ई दे आइयो हर हमेशा यौ अहाँके की भऽ जाइए खाली बिस्कुट के नाम लेलकै हमर भाय अहाँ अते के सुनबऽ लगै छियै बगल में हमर नैहर एकर मतलब कि हमर भाय के बेइज्जती अहाँ करबै ए, एक तऽ हमर कपार चढ़ल छल जे नजदीक हम बियाह कऽ लेलहुँ आँय, रोड के ओहि कता बियाह कऽ लेलहुँ साल के जखन तखन किछु घटे एकदम दौड़ दौड़ के चलि आबै हमरे अंगना बौआ दूगो अंगूर ला ने चाह साथे डुमा डुमा का लेबै बाप रे मन तो होइया तोरा चक्कर में हम अपने कपार फोड़ के मर जाओ ई की बाजै छी बौआ हो चाय में अंगूर डुबा के खाए है आँय, कि बिस्कुट डुबा के खाई है ने अंगूरे खा लेबै भिजा के चाह में। बाबूजी देखै छियै, केहन देखै छियै। हाँ एना किया बजै छथिन ई चोट लागि गेलै माथा में से अथी छै ये आँय नरभस्यल है माथा में चोट लागल है से एकरा कन पकड़े के राखब कतौ बाहर भीतर नहीं जाय देब दाइ गे दाइ कनि केवाड़ खोल ना गे ओ, बुझ पड़ी my एलै हमर अइलू माय गई अइलियो तोरी बहिन एकरो एनाइ जरूरिये छलै की आ माय आ गेट सटा दे बढ़िया के ले चलि अइले बढ़िया के ले कोना नहीं अयतियै रह हमर ससुर समझ के मन खराब है आ नहीं अयतियै रह समझ की कहते रह हॉस्पिटल हमर से आबि समझनी गेलखिन। हमरा देखो ला नहीं आइ ना देखे ना तऽ नीके के ले जे आबि गेल बैस माय बैस आया बाबूजी छथिन समझ ठीक छथिन ना ई जो हम ठीक समझिनी ये जनम से बच के एलू हँ। कहलियनि कोना कोना ई घटना भऽ गेलनि हिनका साथ गेल छलै भैंस बहाबै लए भैंस के छोड़ि के हमरे ओहि के पर एते मरघा छलै से हमरे लगेलहुँ संजोग से हमर बेटा गेलै से बचि गेल तऽ किए अकेले जाइ छथिन पाहुन के किए नहि संग कऽ लै छथिन अकेले जाथिन बूढ़ ठेर होलखिन तऽ परेशानिए ने होतन हिनका अब उस सही टाइम पर अगर हम नहीं पहुँचतियै तऽ नहीं जान हमरा बाबू के की होइते नहीं होइते कोनो बुझियौ सही कहै वएह माय। जलम से लौट के एलखिन हँ से ये गई समझिनी लेथुन समय नहीं ज्यादा कुछ ले लियन हँ सनेश बारी छोड़ो हमरा हाथ में दथुन ना आय बाबू तऽ बीमार है ओ नहीं तो सेब सब तऽ बाबू खेबे नहीं करते किया तऽ सर्दिया चीज होइ है अंगूरो खाइए नहीं पेते डॉक्टर मना केलकै ठंडा में सही बात। सर्दी चीज नहीं खाइ ला तऽ कहलहुँ की सेब आ अंगूर हम निकालि लै छियै हाँ। आ बाकी चीज रहतै तऽ बाबू के देबै आइ। ठीक छै ठीक छै निकाल मारबै मारबै ई कथी देखै छियै यै? कोनो हमर बाबू धिया पुता है जे ई लऽ के एलखिन हन कहलिए कि सर सनेश में ना यहाँ कुरकुरे लेलिए सब है हमर बाबू बच्चा है बच्चा है गे माय बाप रे बाप गई दिमाग नहि होबो ना दिमाग नहि हँ कोइ जे हॉस्पिटल से अबै तऽ ओकरा से सब तोरा लऽ कऽ अबै छै की कहै छै दाइ पाइ पाइ बेतरे की हाल होइए से तऽ हमही जानै छी अरे नहि छलो तऽ नहि पैसा लऽ कऽ कौड़ी नहि छलो तऽ नहि लऽ कऽ अबितै लेकिन कुरकुरे कोनो धिया पुता हमर ससुर केना खाली हाथे थिए बाबू जे तोहर बाहर गेलौ तऽ एक रुपया नहि पठाबैए कोना कोना के हम दिन काटै छी से तऽ हमही जानै छी ला ने बौआ देखै छी समधिन की अनलकै हौ बाबू हौ जोग में घूर करे छ तू आय नहीं तोरा दांत काम करे है नहीं आंत काम करे है आय आ तब तू कुरकुरा खेबा बात कहै करे यौ पाहुन कथी ला खिसियाइ छियै समझ के जे खाय के मन है सेहा दियौ ना खाय ला ने हमर बाबू नहीं खेतै किया खाथू बात करे करल जाय यै। कथी है? कहलहुँ अहाँ सब बतियाउ, हटू यौ साला के। अच्छा, हम सुनू। कनि जाइ छी काज पर। आ, सुनू, काज पर से तऽ बड़ नीक जाउ, लेकिन खाना खाइत घड़ी आबि जायब घरे। घरे हँ, आबि कऽ खा लंच लेब। टाइम में हम चलि आयब। अच्छा ठीक छै। ठीक छै। याद से आबि जाबी ने कि बिसरि अच्छा जाबी। अच्छा, हमरा याद रहतै। कहलियौ पाहुन एते तमसाइ छथुन कथी ला? किया ने गेलियै मैं हर वक्त हमरा बुझाय हम सब एलियै ताहि दुआरे एना एहन तमसाइ कोनो हो। बात नहि छै, एहन कोनो बात। गे माय, कने एम्हर आ ना। की भेलो रे, बात न होतै? नहि नहि, आबै छै दाइ। गे माय, भेलौ? बहुत कैस के भूख लागल है। कन अभी तक दाइ खानो पीना ला नहि पुछलक हन। हाँ, कुछ बनेला हन घर पर तऽ चल ना खा लै छी। कहाँ कुछो बनेलियै, कहाँ कुछो बनेलियै? आँय? ताहि दुआरे तऽ हमहूँ भोरे भोरे चलि एलियै हँ कि दाइ लग जेबै तऽ खा पी के आराम से घर चलि जाय। बाप पैसा भेजे हो, बाहर जे गेलहुँ तऽ ओतऽ बैस गेलहुँ, एगो रुपैआ नहि पठाबे। घरमे राशन पानी तेल मसाला कुछो नहि है, ताहि दुआरे हम चलि एलियै भोरे भोरे। ई रौदा से सुन बेसी खाना पीना बना ले छी किया? दाइ गे ये दाइ, दीदी। हाँ, माय। सुन ना, कहलियौ खाना पीना कथी बनेलियै हँ? आ ना अंदर आ ना, एमरा या आ, खाना पीना बनबै छी। आ भाई रे। देखो, सब छोड़ के चलि गेलै आ पोत पानि खेबै सेबै के खेबै केना? नहि नाश्ता देलकै कनि, नहि किछो। अकेले हम टिटिया रहल छी। बेटो देने छै आ पुतहुओ देने छै। बाप के हलुआ आबै छै हमरा सेवा करतै तो अपने भाई के दवाई के से नहीं के भूखे अथी मरल जा, एते ने दर्द करैया से नहीं के। गे दाइ, की कहै छी, अखन पैसाके बड्ड तंगी हो, बड्ड तंगी हो। आब पता हो तोरा, बाबू जे गेलौ परदेश, एको गो रुपैआ नहि पठाबै हो। कोना कोना के हम घर चलाबै छी से तऽ हमही जानै छी। अखन जे भोरे भोरे एलियो हँ, घरमे खाना पीना नहि बनेलियै हँ। सोचली कि जाइ छी दाइ, खा पी लेब आ तब चलि जाय। खा पी ले? हँ। लेकिन मैं खाना पीना तऽ अखने बनल छै हमर। खाना नहि बनेली? अहाँ लेट छै खाना पीना में। आइ गे दाइ, कहलियौ कि से अंगूर हौ, ओ कोन फल हौ? ये माय, आँय? ये माय, हे, हाँ, अंगूर है, कहीं ना दीदी के दिए ला। नहीं, भूख भाभी, लागल। बौआ रे, देखी है बेटा। ई अंगूर आ ई अमरूद मंगने हमर ससुर ला हमर घर वाला। आय पत रहते पड़ते ना, हमर ससुर के मन खराब छले हन। गे दाइ। ओ तऽ बेसी भात रोटी अभी खेते नहि। ई तोहर अपन भाय छौ, अपन खून छौ, आ तू तऽ हमर अपन बेटी छै, आ ससुर तऽ पराया भेलो, तऽ ससुर ला मरै छै, आ भाय जे मांगि रहल हो एगो अमरूद आ अंगूर तऽ कहै छी कि नहि देबै? देखियौ आँय? माय, एहिमे कोनो बात नहि छलै दैके, लेकिन हमर ससुरके तऽ बुझबे करै छी, मन खराब छै, तऽ हुनके ला हमर घरवला मंगौने। अगर बुझ लेतै कि हम तोरा सबके दऽ देबै तऽ हमरा बड़ बात कहतै। अरे दीदी, ये दाइ। ओते गो अमरूद है? हाँ रे भाई, अमरूद है, देखै छियै कते सुंदर। ये बहुत दिन के बाद खेलिए। बनारस से रख मंगेने लियो है। एगो। गे दाइ, रखबी है। कहलियौ कि देखी न, भाय के मुंह सुखा गेलो, आ जहिया से पहुन माँ के साथे जे हमर बेटा हॉस्पिटल में गेलो हँ, तहिया से बुझाइ खाय खाय बिनु मुंह कान सबटा सुखि गेल। की बौआ खियौ? रे, जीजा नाश्ता पानी करबैल क? की नाश्ता पानी के तो रात में ना चाय देलक, आ एक चाय के साथ एगो पापा, वो एकेटा, आ कहलक डुबा डुबा के खा लिया, आ भूख के मारे के देलक। बुझी बुझी, आ पापा बिस्कुट देलकै आ चाय देलकै, आ मम्मी बिस्कुट नहि खिला देलकौ? कहलिए 5 गो कम से कम खिलाओ, कहलिए दूर साल कह के एकेटा पे काम चलाबा। देखी माया, पहुन माँ हुनकर- केना हमरा बेटा के हुनकर- साथ केलकौ। गे माय, हुनकर मजबूरी छै ना, बाबू माँ तऽ पैसा खर्चा होय दौड़ दवाई में, आय तऽ कहाँ से पैसा ओहो जोड़तै? अच्छा ठीक है, बाबू में खर्चा भेलै, हम बात बुझै छी। हाँ। कहलियौ कि हमरा बेटा के एगो अमरूद आ एगो अंगूर के गुच्छा दऽ दही से खा लेतै। अच्छा ठीक है, ले, जिद करै छै तऽ की करियै हम? ले, भाई रे, चोरा एगो अमरूद आर दऽ देना। बजे माय, केहन बात करै छै? भाई लेबे करके चोरा ले ओकरा। कहलियौ कि चोरा ले। इएह घर लेके जेबै, खाना पीना नहि खैबै से कहलहुँ। माय, ई रह दे, रह दे ना, ससुर लाए हमर। आइ गे दाइ, ऐसे ऐसे पेट भरते हमरा दुनू माय बेटा के? दाल भात पापड़ ते तरुआ तिलौरी सब खा के बड़ी इच्छा करे, मन करे। किया चुप रह? ई हमर घर वाला नहि देखने है, ले चोरा के लऽ। ई हमरा दे, हम नहीं के हम खाओगे, मैं हम तू खाओ। दुनू ओते लड़ि ले, ई चोरा के खैबै घर पर। तैया हम माय, खैबै तब ने ताकत होतै हमरा। चुपचाप निकल जाओ। हमरा अगने में छोड़ देलक पुतोह ने से, आ भैंस के की बतियाइ छै से नहीं के। गई मियाँ, तू कते बजै छै? ले ले ले, इहो अंगूर ले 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 ले, सब दऽ दे, सब दऽ दे। अरे तोरी बा, ई ने के भै देबै के दो रहल छै। चलै छौ दाइ। चल चल, निकल जाओ, कता कता निकल जी। हाँ ठीक छै, जाओ भाई। कोइ नहि हो दाइ। कोई नहीं ना है। चल दिया, चल बोरे। हाँ हाँ। सब सामान भऽ गेल देल घर के सामान। बाबूजी, हम घर के सामान केना दऽ देबै? केना ने दऽ देलियै? हे, एहन चोरनी ओरनी वाला काम हमर नहि हाथ। ठीके ने कहै छै हम। हमर नाव पर। हम हिनका से हम भेंट पहिले करे ला देखै छी आइलियन ने। हँ। बाबूजी। ई हिनकर सामान आब लेबे ला देखै आइलियन छी ने। हँ हम। आँय, जे अहाँ ई आनलियै बाजि एगो। रहल छथिन। एगो अहाँ आनलियै कुरकुरे तऽ बुझै छै हम बड दऽ देलियै। देखियौ एहिमे की सब छै। हे, कहाँ कुछो हमरा छै? कनि देखो नहीं है ने कुछो, कनि। कुछो छै? नहीं है कुछो। बाबूजी, केना ने किछो किछो नहि छै? छै। कथी रहतै? किछो सब चीज नहि। दऽ दियौ, लुटा दियौ। कहाँ लुटेबै? कथी से? अहाँ माँ के आ भए के दऽ दियौ सब चीज। कथी लुटा देबै? मैं गे तू जो, जो जो ठीक, केना जेतै? हम देखबै पहिले। बाबूजी, छोड़ो ना। देखियौ, जो, देखियौ। जो, कुछ नहीं हमरा पास। सब चीज लुटा दियौ। अहाँके कोइ नहि गार्जियन यऽ। हिनका घर में छै कथी हम दऽ देबै? की नहि छै घर में? अहाँके कोइ अंत नहि पायत। कथी अंत नहि पैदा? हम कथी केलिए हन? आँय? कथी सबटा के घर में हिनकर बेच सब देलियै। ना सब निस सामान दऽ देलियै ताके चोरा के कहै छै जाओ, हमरा आना छै की? हिनका तऽ ओनाहिते बेसी देखाइत रहै है के। हमरा की देब खाय लए अहाँ? सब चीज माय के आ भाय के दऽ दियौ अपन। अच्छा, बनबै छी खाना तऽ दै छियन। खाना बनबै छी आ तो हमरा छोड़ि देलक अपन अकेले आ सरिया के घर में जाके अपन सामान दऽ दऽ के अपन विदा करा रहल छलै। अहाँके तऽ मोन तऽ होइया की नाम कहू, इएह पर हम बात कहब तऽ मनमे दुख भऽ जायत अहाँके। ओह, कते बड़का हमरा से मिस्टेक भऽ गेलै। आइ भोरमे जे खा के जैतहुँ आ लंच लऽ के जैतहुँ काज पर तऽ दोबारा तऽ नहि आबे पड़ितै घर। आइ दोरहा पार्थन भऽ गेल मैं। हाँ पाहुन, हाँ। आबि गेलियै काज पर से? हँ, लंच भेलै हन, फेर जेबै दोबारा खा के। ओ तऽ अहाँ सुबह में किए नहि साथे लऽ जाइ छी जे दोबारा अहाँके परेशानी भऽ जाइया? ई खोइचा में कथी छै? उ कुछो नहि है, दोकान कुछो छै नहि है ने, जीजा, कुछो मूँग नहि के है। दालि लऽ के जाइ छियै, कहलियै कि आइ मूँग के चोखा आ रोटी बनेबै। अच्छा अच्छा। चल बरे चल। वाह, बड़ चलै छियै। सुंदर, बढ़िया। नमस्ते। बड़ बढ़िया। चल छी, नीक बड़ से नीक चलि नुकुत जाउ, खाइ खाना छी। पीना खा लेब। वाह, दकहक मूंग के दालि लऽ जाइ छलै हमर साउस आँय। खाली घुसुर घुसुर खो आ नहि दै के बाहै छै, नहि दै के भेमियाइ छै। तू कहिया बाहमे से नहि कही, तोरा सबके हम तंग छियै अथी से। पूरा गाँवमे देखै छियै दोसरके बकरी सबके खच खच बियाइ छै आ तू कहिया बिये में से नहि कही। बाप रे बाप, हमरो भाई के शौख लागै कहिया बियात हमरो बकरी नहि भाई के। की भेलै? छोड़ै छै किया तू एते तमसायल छ? की भेलै? बकरी से तंग छी। छोड़ा नहि ना। छोड़ै छै, नहि भाई के अथी दै छै पान खाइ अरे छै। अरे, खुआहक पियाहक अपने उझारतै अपने बहतै, बुझला कि नहि? एते तऽ कहलियै खियलियै। बाबू। हाँ। नाश्ता सब केला कि नहि? दवाई बीरो खेला कि नहि? बाप के आलू हम खाना सब खायब आ दवाई सब खायब। की भेला? तू चलि जाइ छी तू काम पर। हाँ। तोहर कनिया छौ। हाँ। तोरा साउस के बजे चोरा चोरा सामान दऽ रहल छौ। हमर कनिया हमरा साउस के चोरा चोरा के सामान दैया? हाँ। हो, कथी सब देखलक तू? अंगूर देखलियो। अंगूर? हाँ, आब के लताम देखलियो। हाँ, अमरूद? हाँ। और सामान सब छलो। मार भाई, ई सब सामान आनि के देने चलिए, कहलिए कि तू खेबा कनी हमहूँ खायब ताकि हुबगर हैब खा खा के आँय, तब ने काम करे में सकब। आ ई सबटा उठा के ओ अपना माय के दऽ देलकै हमर कनिया। तऽ और की बुझै छी तू? आ तोहर सारो छलो। बाप रे, कोनो चीज हम राखै छी घर में ओरिया के तऽ ई उठा के हमर कनिया हमरा ओ अपना माय के दऽ दही कन आँय, एकोटा सामान घर में नहीं रहै दैया आँय। तू जते तू चल छी तू काम पर आ तो हमरा बजे दवाई खाय पर आफत रहैया। ठीक छै बाबू, अगर ई बात है ना सच तऽ हम जाइ छी अखन ते हम कनिया के कहै छी। तोरा बतेतौ थोड़े, एको में गछतौ तोरा हम देलियै सामान सब। अरे नहीं बतेतै ना तऽ चोर के केना पकड़ल जाय है उ हमरा सबटा ट्रिक मालूम छै, बुझला कि नहीं? दीदी लान हमरा माथ पे दे ना गे। अरे गेट तक पहुंचा दै छियै, गेट तक। के तोरा हमरा भारी डर लगतौ गे? दे ना। नहीं लगे है भारी रे, ओते कमजोर छी हम, खैने पीने हुबगर छी। गेट तक पहुंचा देबो। हमरा तऽ डर लगा कहीं हमर ससुर घर वाला देख लियो। दीदी, शुक्र कर कि तू चाउर जैसे न तो यहाँ हम भात बना के खेबै। ये तो बौआ। चाह भात बेच रे अब देखे जे गाल चुटू के अंदर चल गेल, जवानी में हम बुढ़बा बन गेली। जे भेलै से भेलै, ई चाउर बड नीक, 7 स्टार है, 7 स्टार। 7 स्टार? हाँ, एक सीटी लगते भात भ जाई, भाप निकल जाई। गम गमो करे। हाँ, बड्ड नीक, बड़ पतला चाउर है, बड़ नीक लगतो खाय में। सब दिन के बना के कहीं माई के समझा दीन केना केना बनेते, सब दिन के दुनू माय बेटा खाइए। हाँ। अरे बुआ, जल्दी से निकल जाओ, अब पूछ तो नहीं कि हम देलियो कहीं खरीद के ला जाइ छी की? हाँ हाँ हाँ। चल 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 चल। कह देबे कि हम खरीद के ले ला ले जाए। ले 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 भाई, तो निकल जाओ, चल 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 चल। टपा दी, टपा दी चार का पड़ी। ये हे हे हे, रख रख के या रहल छै एना कर न कोठी में जे गहूम राखल हो कोनो वो दऽ दी रम जाके के कहल कथी भाई के राखे तो के दौड़ के कहल हम नहीं चाउर दै छियै नहीं नहीं ओना नहीं होय दूगो बकरी जे बान्हल हो कर वो खोल के दऽ दी नहीं रा दऽ दी केहन बात करै छियै बाप रे बाप चाउर के बोरी में के दऽ रहल छै छल्ले बदल रहे ताके पर पड़ै जा हाँ ये 10,000 रुपया जे तहे तैया के रखने छो कमा कमा के वो दऽ दी यो दै दऽ दी छियै भए के कहाँ? आप अहाँ बात हमर बुझै नहि छी हम चाउर के जाइ छली सुखै ला दै ले गे गे कथिला नाटक करै छै दीदी, यते तू तऽ कहली ना कि भाई लो जो घर भात बना के खइहे तोरो मुंह बंद कऽ कनी राखल मुंह के सटर बंद राख तू चुप गे खेलकरी गे किया एते खेल खेलाइ छै गे? किया खेल खेलाइ छै केला मुँह कोनो हमरा पता नहि गे कोनो बात आँय, अंगूर आ सियाओ आ उ अमरूद सब देबे केलही आँय, ई सब तऽ दैये देलही गे माय गे माय ई आ बात जब से तोरा केना बुझि गेलै माय पुछली हौ से कथी लऽ जाइ छै खोंचा में तऽ कह मूंग के दालि लऽ जाइ छी खरीद के दोकान से देखलही बौआ बड़ा लागै छै ने झूठ अब देखै छी ने आँखि से खाय के तऽ उपाय हेबे ना ओकर माय के बाप सब। केहन बात कर छियै आँय ओ नहि तऽ हमर माय सब रहै है तऽ बिना खेले पीले किया दीदी के तू दुनू बतिया ने हम लऽ जइयो घर जाइ छियै हाय हाय कत हाय बड़ा ना कहै है कि सुनू ना बोला। कहै है हम कहलियै कि हमे बड सूरा भए गेलै जो एकरा बदल के दोकान पर से इएह दोसर बोरा लऽ जा कऽ अबियै गे तू हमरा देली हन ना गे दीदी हाँ देखा खेल जखला या बाप रे बाप गे कथी ला येते हमरा साथे खेल खेला आ त मर्दाबा के अपने कमाइत कमाइत गारि फाटै आ तू लुटे ना जाइ छ नहिरा हाँ नहिरा में लुटे ना जाइ छ सबटा कथी लुटा देलियै यौ? गे कथी ना लुटबै छी जब हम काम पर नहीं रहै छियै तऽ तू सबटा उठा उठा के माय के टके नहीं जाइ आगे छै बात के आ तै आबि के माय खड़ा रहै हौ दाइ गे दाइ करो कन तू ओने से आबै छै दालि भात दऽ दै अयौ छी। अहाँ केहन छियै हमर माय भाई द्वार तऽ अहाँ देवाल पर शीशा लगबा देलियै के देख हाथ देतै तऽ बोलू कटि जेतै देख तऽ केहन केहन शीशा है आ हमर माय सब एतऽ है तऽ हाथ नहि करतै शीशा में गे गे खेल कथी लए खेलै छै ओ तऽ खेल नहि खेला बौआ हमरा पर भरोसा भेलौ ने हाँ बाबू तोरा पर तऽ भरोसा ये हमरा कोई के छी ने हौ हौ पहिले बजनाइ सीखा तोरा कोई के किया रहबा हम तऽ माय के कोई के जन्मल छियै ना आँय? से देखियौ केहन बात बात हमरा बजै कहै छै। आ यहाँ झूठ फूस कहै तऽ हमरा कहै छै चोरा चोरा के दै छियै अरे है? कुछो नहि दै छी चोरा के हमर बाबू नहि झूठ बाजै या झूठ तऽ तू बाजै अयो हमर माय के जमे हमर बहिन के घर वाला हमर बहिनोय आय। हम लऽ जाइ छी जाइ छी घर मार बाय सुनू ना कहली की आ जा छोड़ दियौ ना बोली बनी हमरा घर से तोरा के बोली लऽ जेबै हमरा बाप के करे फेर की भेलै बुढ़बा के बुढ़बा के की भेलै बाप रे बाबा डाने बाबा नहीं चाउर के बोरी नहीं आ आ बाप रे बाप जाति जाति तोड़ दल करो बाबा नहीं उठो जो बाबा नहीं रे बाबा की होतै यौ फेर लगतौ 500 के जाति लगतै लगतै यार फेर 6 महीना उठा लियौ बाबू के उठा लियौ बाबूजी आराम से चलो अंगना में अंगना में चलो ओरिया के चलो चलो ओरिया के। लकाओ गेलै चाउर के बोरी तऽ हाथ लग गेल आज भागै छी चलिए जल्दी ला भैया से पकड़ के ओरिया के लो चलिए ला ला बैठाओ एमे, बैठाओ अल्लाह हाँ अब यहाँ में बैठल रहो थी आ तुमुर तुमुर कम करो तुम जो 5 साल जिए वाला छथिन ना वो टिंगा भीतर फुलबरिया चल जेथिन बात करे रहै विपत पर विपत आबि आबि रहल या विपत पर विपत तू तऽ यौ तेहन भऽ गेलै घर के तू लुटा देबे तू एक यो हम कथि लुटा देबै खाली हमरे पर जाय है बाप के बात पर विश्वास करके हमरा बात कहै है जाइ छी खाना लगाबै छियन हाँ पेन या में पैसा छलै पेन हमरा या में पैसा देलू हाँ तऽ तुमुर तुमुर जे करथिन तऽ की होतन ऐसे नीक भाई के मार दिया भाई से नीक खाना लगाबै छियन गए आँय? ये खाना की देबे ऐसे बढ़िया हमरा जहर दऽ दे ताकि हम जहर खा के मर जाए अच्छा, ठीक है। तू फ्री फाइन भऽ जेबे अच्छा ठीक है पानि में घुरि के लऽ के आबै छी मार भाई मौगी सन काल है कि बता है आँय? हम कहलिए जहर दै ला तऽ कहलकै पानि में घोरि के लऽ के आबै छी बुझो हमर बेटा सरदुआ खाली चाउर के बोरी उठा के लिए ले आँय? बहिन के कहते रह ना कि सब्जी साग सब देते रह आँय? आ घर में सब्जी साग नहीं है खाली चाउरे उ भाते उसन उसन के खाएब आँय? सब्जी साग लेते रह तेल मसाला लेते रह आ कुछो नहीं लेलक हँ आँय? उ तऽ शुक्र कर कि बेटी लग में बसै है तऽ नून से हरदी तक हमरा दऽ दै है अगर हमर बेटी नहीं लग में रहैत रह तऽ के हमरा देत रह कोई नहीं। बेटी सब चीज हमरा सबके खिलाबै है पिलाबै है नून से हरे तक हमरा बेटी पूर्ति करै है बाबू हाँ कुर्रा केला पूरा तऽ केलियो हन हाँ मुँह कान धोइ ले बढ़िया से भगवान कोन विपद देलक हन नहि जियै छी नहि मरै छी आ हुकुर हुकुर करै छी की करबा विधि के विधान जे लिखलाहा हकन से के मेट सकै है एहिसँ नीक भाइ तऽ लऽ जीता ऊपर से एगो कहावत में नहीं कहै है किस्मत में घसल छै रोड़ा तऽ कतऽ से खेबाक बाप के आलुआ ब्रेड पकौड़ा आँय खाना आबै छै खा ले अब खाना आबै छै बौआ हाँ हाँ आबै है अब ओरिया के रहिया कोन कष्ट देने या से नहीं की करबा हाँ तू तऽ हमरो तऽ नहि उठै छ आँय कनै तो ससारे ससारे तोरा लऽ जाइ छियै तऽ घिसिया के तऽ लऽ जाइ छियै हाँ उठबा हक तब ने हम तोरा कन्हा पर उठा के लऽ के चलि जैतियै आँय जे नहि उठै छ तें ये कहाँ गेलियै बाबू कुर्रा आचमन कऽ लेलकै खाना लऽ के आउ ना हाँ हाँ ये लाओ कते हड़बड़ा से नहीं जान देखो तो आबि तऽ छी ने कोनो बैठ रहलियै हम आ से केहन भऽ गेलै तू माय तू भाई के खाली चाउर के बोरी पठा देली बस भऽ गेलै आँय? आ सब्जी साग नहीं देली आ सब्जी तेल उर मसाला उसाला नहीं देली खाली हम भाते उसन उसन के खाओ आँय? कहि तो घर में होतो ना साग सब्जी सब घेता की कहै छै अगर घर में यदि रहिते रह तऽ हम तोरा से बेरी बेरी किए मांगे ला अइतियो केना चलि अबै छी कोई देखते हमर ससुर के तऽ की कहते कि मताई अबै छी बेरी बेरी मांगे ला कोनो कोनो सामान गे बेटी तू केहन भऽ गेलै हँ नसुआ के दूध पिलाइले छियो तू हमर अपन जनमल छे आ ई ससुराल वाला तऽ तोहर पराया हो आँय कनिए टा के तू छले आ तोरा जे नाक बहै छलौ तऽ हम रौना माय के कबुला कऽ देलियै दू गो भुसबा मानि देलियै तब तोहर नाक बंद भेलौ आँय आ तब तू हमरा एना कहै छे अच्छा तऽ सब सामान तऽ दैते छियौ ने आ तोरा भी कथी चाही कहलियौ कि 5 लीटर तेल दऽ देते रह आ सब्जी सब दऽ देते रह घर में कुछो नहीं है तें ने तोरा से बेरी बेरी मांगे ला चलि आबै छियौ हे ना जे बेरी बेरी मांग आबै छी हमर मन से ना चार लाज भैया के देख लेलकै बड बात कहलो हमरा हमरा जे फेर देखते तऽ बड मारि मारते चढ़ चढ़ के मारि कोई नहीं हो घर में ताले टपाना खाना पर में बैसल छै कतऽ देखियौ खाना लऽ के जा रहल छै देखै छियै कहलियौ बुढ़बा हमर घर वाला दुनू के बतै छै तऽ सुन ने एतऽ पर हम खा रहल छी तू जल्दी हाँ हाँ ये लाओ आबै छी खाना जो, आबै छी जल्दी जो। ओते रहे नुका करे कोई देखो हाँ, नहीं नुकाइए अच्छा के हाँ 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 देखो। रे बउआ तोर बहू खा गया तऽ तू की नहीं तऽ तू की रोज तू हमर के रो रो बुझा हौ हौ एना में तऽ तू कपारो हाथ फोड़ लेबह तो कोई नहीं लगता की करब हम जी के जब बुझै छह हमरा उठ बैठ नहि कयल होइया तऽ एते तुम तुम कथी लए करै छह आँय, कथी लए करै छह तो तुम तुम नहीं करो अरे आबि की के हेतै भेलै आबि गेलियै तुरन्ते में अहाँ दुनू बाप रखने पर धर फरा जाइ छियै ये की कहै छी तुम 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 करे लगै कन कोई कखन देतो खाइ लए आँय, बाबूजी नीचे केना आबि गेलखिन अबे गुरै गेलै मरो या मर जाओ तो की करू आओ देखै छह पहिले खाना खा लेथिन ओकर बाद में मरथिन ठीक छै ना बुझल उ रोटी हमरा टूटता ई खाना हिनकर नहि छै हिनकर बेटा के छै दकाक दकाक आ खुद बुझ रहल छै भात खाइ छै अच्छा बाबू तोरा ले भाते मंगवा दै छिया अरे ई रोटी तो हमरा दुआरे नहि आनलकै हाँ। ये आँय। एना करू की? बाबू दुआरे रोटी न, अथी भात नहीं लियो अच्छा लेना बच्चे हम रोटी पहिले बुढ़बा को उठा के एहिमे बैठाओ एहिमे बैठाओ तऽ उठाओ जब देखो तब बार बार नीचे घुरक जाए है क्या बाबूजी आराम से उठा आराम से हमरो सबके डार पीठी टूट जात कह दो एते को भारी भेल गेल लोक आँय? तब तुम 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 करैत रहै या नाम तुम तुम चार बेर के हम तोरा उठा बैठा करिया तू खाना पहिले हल्ला कम कर तब हम खाना लको तू खाना पहिले आबि गेल अपन के बाकी छै जे पोत पानि खाइ छै तकर बाकी छै बाबू तोरो लाइन दे ह तुरंते गेलै आ तुरंते एला बुझि गेल ह तू घबराबा नहि जाबे भात आबै ताबे हम रोटी खाइ छी आब कोने तऽ कोने तू यार साथी गे दैया गे दैया बेरी बेरी हमरा माय के कोनो कोनो सामान देला पड़े हाँ चलि अबै हम केना कहिए कि नहीं देबो मिया ना हाँ लै ला हाँ रे माय रुक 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 दै छी दै छी कर ले छियो को जा रुक पहिले सब्जी पकड़ न ला एहिमे धर हमरा डर लगे कोई छै नहीं त गाय कहीं कोई नहीं देखतो चुकता के धर ना मुंह कान फोड़ देबे तू हमरा टमाटरो सब लऽ देले टमाटरो सब भले तरकारी में दिन निक लगतो टमाटर जे दऽ के तरकारी में बनेबे तऽ बड़ टेस्टी तरकारी गे माय बकस देना हमरा बकस दे अब नहीं अबल करही बाप रे तू खाना तबे खा लेली आ के तक बनेबे नहीं केले ऐसा नहीं हम मर जाबू हमे हमार निकल हत बाप रे बाबू कन्ना हेतै घबराइ छै आब जे हेतै तो घबराब नहीं तो तबे शायद ओकरा भाई थारी आ के तक भाई के मुखले चटला नहीं करे है अंगना में देखै छियै। भैया ना बुझलु है के पुतौह सबके घर बना के खूब मानदान करै छै आ बुढ़वा सबके कितना करै छै ससुर सबके। बाप रे बाप, मन तो है के मरि जाऊ तो और खा के ऐसे नहीं। कहाँ गेलै मौगी? बाबू के एखन तक नहि भात लऽ के गेलै हन। आँय, बुझक तऽ कतऽ छै? ना हाली हाली धर न लिअ न। कोइ देख माय, लेतै तऽ की कहतै? तेल के डब्बा ले। हे, 5 किलो तेल के डब्बा के 5 किलो आइ 5 किलो तेल तऽ नहीं हमरा छलै 3 यौ। महीना आराम से। अरे तोरी बहिनी, ये देखक देखक, चपाती चपाती, बाप रे बाप। गे गे, तू तऽ सबटा लोटरी आ बुरा देबे, सबटा लोटरी बुरा देबे। ये तो मर्दावा के कमाई है। कतौ जथी रुक दे, रुक दे। आई तू ये गो हेतै रहिए कि छैये, आई नहीं रे रहतो कि ससुरे रहतो। रुक दे, अखन क्या हम बतबै छियै। यौ गे गे, की होते नहीं होते कुछ नहीं फ्राई है। कहाँ के कहाँ गेली बुढ़िया? हाय हाय, चित पर चित है कि नहीं हिनका? हाय, एको रति लाज शरम नहीं होइ छै हिनका। कथी भेल अहाँके? की कथी भेल? रहल छी? हाय, ने भ के बेटी के घर जे लुटबै छथिन। हाय हाय, हम कथी बेटी के घर लुटबै हाय छी? बेटी के केना ने घर उजारै छथिन। हाय, ने भ के आ बेटी के कहै छथिन ई सामान देथिन, ई सामान दे। पाहुन, अहाँके सास छी, कथी ला एते हमर बेइज्जती कर हाय, कथी बेइज्जती करै कहाँ छी? कुछो है? देखियौ, कहाँ कुछो है? नीक से लऽ के हरै तक अहाँ तऽ हमरे घर से लऽ जाइ छी। छोड़ दियौ न, कथी? जब हम नहि अंगना में रहै छी तऽ बेटी के फुसला फुसला के यहाँ कहै छी ई चीज दिया, उ चीज दिया। हाय न की कर छी अहाँ? गे, केना ने बाजिए, केना ने बाजिए? देखी तऽ समाज के लोग सबटा देख रहल छै जे बेटी तूहे समझाई, लोग सब देख। हाय, समाज के लोग सब के हम सुना रहल सब हमरा छियै। थोड़ा जनाबै छी हाँ। अहाँ। सब हमरा चारि लोया थूक देतै तब ये लाज शरम हेतै। जना दियौ सबके, जना दियौ। जनेबै नहि हम। केना न- ई कोन नाटक लगा के धइने है घर में, ई नाटक एगो लगा न्याय के। होय है कि बेटी के घर बसाबै है? हाँ, एगो न्याय होय है कि बेटी के आइन आइन के अपना बेटी के दलक तऽ नीक हम नीक। अपन बेटी के घरे ना बसा रहल छियै। कहाँ कहै छी कि नहिरा में रह? सासुरे में तऽ है। खबरदार! आँय? अहाँ तऽ उजरबाबै पर लागल छियै, उजरबाबै पर। देखी तऽ केहन बात पाहुन बाजि रहल है। आ चाउर घटल तऽ बेटी के कहै छै दाइ गे, हमरा चाउर घटल या दिए। हाँ, दालि घटल तऽ दालि लऽ के चलि जाइ छियै एतऽ से। हाँ, तरकारी घटैया तऽ तरकारी लऽ के चलि जाइ छियै। मर मसाला घटैया तऽ मर मसाला लऽ के चलि जाइ छियै यहाँ। हाँ, ई घर उजर नहिये ने भेलै। अच्छा, हम जाइ छी, हम जाइ छी। हाय, कतऽ जाइ छी? आइ पंचायती भेने बिना रहते नहि। गे, पूरा गांव समाज के लोग देख रहल है आ पाहुन हो के हमरा बेइज्जती करे, ई नीक लगै छै? यो नीक लगै है अहाँ के? सब पूरा गांव समाज के लोग देख रहल है, केना बेइज्जती कर छै हमर माय के? हाँ हाँ, हमरा नीक के लागैया, हमरा नीक के लागैया। एगो बात कान खोल के सुन ले तू। कथी? या तो तू नैहरे रहबी या तो ससुरे रहबी, बुझ गेली कि नहीं? केहन बात कर छी? अरे हम नैहर में किया रहबै? हम तऽ सासुर में रहबै ना। आय सासुर में रहबी तऽ सोझे सुन ले, मैं से कोनो रिश्ता नहीं भनबै के हुकम तोरा। अरे कोन बात भेलै? अरे मैं से कोनो रिश्ता नहीं रहता है। ना, नहीं रहतू तोरा। अहाँ बेटी तोरा लिए हमेशा हमेशा के लिए दरवाजा बंद हो जाए। बाबू, अंदरे में रहबै दै। की कहला? अंदरे में रहबै। ओ तू अंदरे में छा? बाबू, तू तू आबा, तू आबा, पंचायती कन कर, बुझ पंचायती कर। पहिला सबके जमाना पूरा फैसला कर अपन बढ़िया। बेइज्जती हमरा देखी तऽ पूरा समाज के कन्या। सामने में इज्जत उतार रहल ये है। कन्या, आ नैहरा में रहबै कि ससुरा में रहबै? या बाबूजी, हम सासुर में ना रहबै, नैहर हम किया जेबै? सही बात हमर बाबू कह रहा है। तुम नैहरा में रहोगे कि ससुरा में, पूरा क्लियर खोल के बताओ। केहन बात करै छियै? केना कहै ई पाहुनमा? आँय, ई हमरा बेटी के काने ना भरि रहल है, काने ना भरि रहल हमरा बेटी के। हैं, कान भरे छियै? हैं, ये ना में जे थोड़े थोड़े ई काल्हि के सामान सब सबटा लऽ जेथिन ई चोरा चोरा के। हैं, तऽ हमर घर सुटा है ने भऽ जेत। के दैया, के दैया, ये केहन हमरा फसाबै छी यौ? ये हम अहाँके घर के सामान है उठा चुप। उठा उठा के लऽ ओहि दिन अंगूर अमरूद सब लऽ गेलियै चोरा के, से बुझै छियै? माय, हम लोग के दुनू बाप बेटा तमसाल है, तू निकल जो कात। अच्छा ठीक है, निकल हम जो, धीरे निकल। धीरे निकल। अच्छा गे दाई, गे दाई। ए नंदी बुढ़िया, तोरा के तोड़बै। आ कहि में गए। तू भाई हमरा बेटा के तू जानै छै। हाय, अहाँ केहन बात बाजै छी सब? केहन की बात हम बाजै नहि? सही बात कहै है, सही बात हमर बाबू कहै है। सामान दै छौ से बुझै। अखन पंचायती पूरा क्लियर भेलै है, आराम भागल जाइ छै, भागल जाइ छै। चलू। चलू, चोट लागि गेल। समझ कथी ला हमर बेइज्जती कर रहल छी? अहाँके समधिनी ना लगल? तू कालुआ समधिनी लागब, चोरनी समधिनी। हाँ, चल बैठ, बैठ जा बस। गे दैया, गे दैया। हाँ, कान खोल के सुन ले दुनू माय बेटी, ई बीच में लक्ष्मण रेखा भेलू तो बुझले। आइ आइ तरफ भऽ गेलो तोरा सासू, आइ तरफ भऽ गेलो नैहर, तू केने रहै ला चाहै छी, तू कह। यो बेरी बेरी हमरा से एक एगो बात किया पूछे छी? हम सासुरे में न रहबै, नैहर में हम किया रहबै? दहाइ, तू की बात करै छी? सासुर में रहबे तऽ हमरा के देखत? तू तो चुप रह बुढ़िया के, चुप रह तू। तोर लड़े लगे भैया, मार कर पर हमरा घर। बेटी, हम तोरा किया झगड़ा लड़ाई लगेबो? बौआ एगो एहन कर, हमरे लग रहती समझिनी के। है तू तो चुपे रहा, आ तो हम फैसला कर रहल छी आ तू दोसरे जोगार में लागल छ। आँय, बात करैया एक तो हमरा कोन कुत्ता काटलक से हम लग में बियाह कऽ लेलहुँ। आँय, बन के ओहि कात सासुर आ बन के कात हमर घर। यौ पाहुन, कतऽ कुत्ता काटले है गे दाय? नमहान के जुठा गुठा नहीं कहिए, एना सबके बिख लाग जेतौ। बात तो तू चुप यलुआ रह। कुत्ता काटत, बात नहीं बाजू बेसी। आँय, अहिना हे कहै मम्मी, कुत्ता काट लेलक। तू पहिले बता, अरे तू केम्हर रहै लए चाहै छी? एम्हर अपन सासुर। सासुर में रहै लए चाहै छी? हाँ। हम केना विश्वास करबौ कि तू सासुर में रहै लए चाहै छी आ आइ तारीख के बाद तू माय के कोनो सामान देबी? अहाँ जे कहब से करब। क्रिया खो, क्रिया खो। अहाँ के बाबू के क्रिया, अहाँ के बाबू तोरी बहिनी से के ने क्रिया खाब कि हमर क्रिया खाइ छी? सही बात, सही बात, हमर बाबूओ सही बात कहौ कर। हमर बाबू के क्रिया तू किया खाइ छा? आँय, हमर बाबू तऽ पाकल आम भेलै, कखन टपकि जेतै कोनो ठिकाना अरे छै? अहाँ ने कहले क्रिया खाइला। अरे हमर क्रिया खो। आहा दाई, ई की कर रहल छी? पाहुन के क्रिया जे खा लेबी तऽ कोनो सामान हमरा नहीं दे पाबी, ताहि दुआरे पाहुन के क्रिया नहीं खा, नहीं खा। एने आब, एने आब। माय तू तो चुपे रह, चुप रह तू। आगे केहन भऽ गेली तू? आय चल हम मानली हम छलिए ना समझ, हम नादान छलिए, हमने कुछ बुझलिए, लेकिन तू तो बुझनुक छलही। आय आ जान बुझ के तू हमर घर पे किया लागल छी, किया लागल छी? जहाँ तक की होय है मतार बाप बेटी के कोनो सामान दै है ना कि ओकरा से लै हुनका। आय आ तू हमरा त कहियो कुछ देले नहीं। हाँ बेरी बेरी हमरा घरे चलि आबै छै, दाइ खाने चाउर दे, दालि दे, गहूम दे, ई दे, फलना दे, चिलना दे। बगल में सासुर एकर मतलब की? तोरा हम हर चीज दैते रह जियाओ। आइ गे अब एहे के कारण हम सास ससुर से गैर बात सुनै छी, मारि खाइ छी। आइ त चार चोरी के मारि हमर से मारैत रहे, सबटा तोरा कारण। तू खाली ओतऽ केना छै? आइ सबटा सामान उठा उठा के तोरा हम दै छियौ। देखै छक बाबू, देखै छक धीरे धीरे बात खुलि रहल छै। दाई, आइ के बाद तऽ कोनो सामान हमरा चोरा चोरा के नहीं देबे। नहीं माय, माफ करिए, आइ के बाद हम तोरा कोनो सामान नहीं देबो, गलतियों से नहीं। चल जो। कहलियौ कि एक बार हमरा से गला मिल, गला मिल। आ माय गे, माय बेटी के बेटे गे, आज से हमरा नुना माथेलवा नहीं है देवी गे। गे बेटी के बेटी दुर्गा, अखन तऽ भेल कुआ छूटे तोरा, जो जो। आइ नंगी बुढ़िया, गला के नहीं, गला के नहीं तू हमरा ओतऽ से। ठीक है पाहुन, जा रहल मैं तऽ नंगली सास जा एक रहल लाठी छी। में टांग तोड़ देबौ। आइ के बाद तऽ हमरा बेटी से भेंट मुलाकात नहीं होत, नहीं होत। जा रहल। चल हमरा ओतऽ से। जा तऽ रहल छी, कथी ला हमरा कुत्ता नहीं तऽ रे। नहीं तऽ एक लाठी में दोसरो टांग तोड़ के घर में बैठा दे। कहलिए समझ एने आबू ना। कहली कि हाँ। फेसबुक चलाबै छी कि व्हाट्सएप चलाबै छियै? हम किछु नहि चलबै छी फेसबुक व्हाट्सएप। कहली चलैती रह तऽ दुनू के कांटेक्ट रहिते रह ना, के वीडियो कॉल अहूँ करती हमहूँ करती, एक दोसर के दुनू आदमी मुंह देखतिए रह ना। देखे जाक, देखे जाक, देखे जाक, बेटी से रिश्ता टूटलै तऽ हमरा बाप के पटियाबै में चलल है, केहन से हमरा बाप बाप से ठेक ठेक के आब हम सामान। कथी ला अहाँके बाप है, के चला पटायब? चला तू जो एतऽ से। ठीक है, कोई भलाई के दुनिया नहीं है। ये हमर में चाय नहीं पीलकै, बिना चाय पीले चल गेलै। ओए नंगड़ी बुढ़िया के जब चाय पीबै ला। हाँ, हमर माय है उ। गला गला के ना। कैला? हट, जा, जा हो बाप। देख। जा हमरा। यौ, हमर ऐसे माय। केवाड़ी बंद रहतो तोरा। देख, देख, नहीं बंद करियो, ना। नहीं, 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 नहीं। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए लॉग में बियाह केला से की की गैर फायदा होइ छै। एहि बेचारा के लॉग में बियाह भेलन और इम्हर के सामान उम्हर पार्सल होइ छलन हन। एना नहीं हेबाक चाही। माय बाप के कर्तव्य होइ छै कि बेटी के घर बसेबाक के, ई नहीं होइ छै कि घर उजाड़ी। और जहाँ तक कि बेटी के जे माय होइ छै ओ चाहै छै कि जे हम की दी अपन बेटी दामाद के, नहीं दी, लेकिन ओ जे चाहतै कि अपन सासुर के जते बेटी धन यऽ सब हमरा दिए, ओ बात उचित नहीं छै। ताहि दुआरे जाहिमे एहि वीडियोमे जे देखलियै गलती ई करै छलखिन, एना अपने सब नहि करब, बेटीके घर बसायब उजारब नहि, नहि तऽ एहि तरहक ड्रामा जब ओकरा सासुरमे हेतै तऽ ओ बढ़िआँ नहि लगै छै, मान सम्मान सब खत्म भऽ जाइ छै। दर्शक बंधु इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू। फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करू और वीडियो देखैत रहू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।